जगमग दीप जलैबै हे, आइ अयथुन लक्ष्मी मैया। दिवाली छै आइ तऽ खूब पटाखा फोड़बै आइ। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। झार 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 झाराई रे हमर धान के सिसवा, ओखनी भिलपल घात बनेबै जल में हेतै थाल, आ दुनू हाथे गोल लगबै, दुनू हाथे गोल लगबै, कलबै जय जय काल, छठी मैया हे अलग लेने कलै छी पुकार। अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली, देखो खुशियों का त्योहार आया है। लगे सजना मेरा आग पगलाया है। कते नीक हम दुनू प्राणी ससुराल से अपन गांव जाए चलो, लेकिन अचानक रास्ता में कत्ता हमर घर वाली गाय भ गेले से नहीं जाए। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया ना। आइ जम दियारी छै आ कहै है कि गोबर के ढेरी पर ई दिया धऽ दै है तऽ जते घर के जम रहै है सबटा निकलि जाइ छै। हो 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 ला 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 ला। जम जू सब बाहर जो, लक्ष्मी हमरा घर या। ई कोन लोग छल? किधर किधर ई के छल? हम कहाँ के फंस गेली? दाई कहलिए गोबर के ढेरी के निहाय। किया कि हमरा आइ जाम दियारी में दिया जरावे के छै, दिया जरावे के छै, आइ जाम दियारी छै ना। लेकिन तू डराल किया छी? डराल किया छी? नहीं, हम डराल नहीं छी, हम घर जाय छी। आइ जाम दियारी छै। हाँ, आ जाम दियारी के दिन सबके घर से जाम निकले छै। ओकरा से तू बच के रही है, नहीं तो ओकरा चपेट में जे जतै ओकरा उ जान ल लेतै, ओकरा उ जान ल लेतै। आइ जाम दियारी छै, आइ जाम दियारी छै, आ सबके घर से जाम निकलतै, सबके घर से जाम निकलतै। आई फेर केकरो ने केकरो चपेट में लेतै, सबके सब मरतै, सबके सब मरतै। अरे ससुरारी हम गेल छलहुँ बड़ लगै ने मिलल, जेबै खाली जेबै खाली, जाइ छी अपने गाँव में मनेबै दिवाली, जाइ छी अपने गाँव में मनेबै दिवाली। कोनो काम केने छी अहाँ, खाली लो लिपस्टिक लगा लै छी आ छमा छैया छमा छैया करै छी। छिछियाइ नहि धन छाल गेली आ छिछिया के अयली। आँ हमर मन छले कि छठ दिवाली क के तब हम अइती। हाँ। आ तब छिछिया ला झगड़ा झगड़ा करले, चलबे करू चलबे करू। बाप रे बाप, आयु का- तू- एहन मर्दाबा ने हम देखली कहियो। तू क्या समझती है हाँ। हैं? कि हमरा लहिरा में जे दिया जलेगा दिवाली मनेगा, आय हमरा अपना घर पर नहीं मनेगा क्या? आय ओता ताला बंदी करके जे आए हैं तो हमरा घर में लक्ष्मी घुसेगा कि नहीं घुसेगा? आय कौन नहीं चाहता कि दिवाली दिन में घर में लक्ष्मी जाए? केते हमर माय सब माना कर छले, भौजाई सब नहीं जोगे दाई रह जो दिवाली वाली देख के जइहे। रे तो आ तब यार- अहाँ छटपट छटपट कर लगलिए। अरे आज जम दियारी का दिन है, आज जो एगो दिया जला करके लोग जम को घर से भगाता है तो वो चीज हम छोड़ दे, छोड़ दे वो चीज हम। हाँ हाँ तो चलू ना 10 गो जम दियारी आज निकाल छोटा लेब, चलू ना। दिवाली हुआ, कल बड़ा दिवाली है, तो जाना जरूरी है ना। वहाँ रह के तू क्या फायदा मिलता? तरुआ बगरुआ खिलाए तो माँ बना के तो बहुत बड़ चिकन हो गए हो जाता। आ दिवाली सब छोड़ छौरी देते। सब देखलिए हमर सखी सब आयल छलैया दिवाली छठ करे ला नहिरा, आ हमर त किस्मते जरल है बा, केहन घचपलुआ से बियाह हो गेलै। जा छै हाँ, दौड़ हाँ। चल गे मौगी, चल गे मौगी। सहेली संग यहाँ जे बड़ खसो अम्मा माँ खस। खिस्सा सुनती है का नहीं, आ दिवाली एते बड़का पर्व के छोड़ देती है। हाँ हाँ तो चलू ना छठ दिवाली ओते पर मनाबे। तें दुआरे यहाँ के ल जा रहली हन, बढ़िया जकाँ दुनू प्राणी जे है दिवाली मनेबै आ लक्ष्मी गणेश के पूजा सेहो बढ़िया जकाँ करबै। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? अरे ससुरारी हम गेल छलियै, खेलियै तरुआ तर तर तर। ये अरे क्या हुआ? ये देखलिए कथी छलै? तुम देखी नहीं आदमी था कोन जानवर था हैं जे डर डरा गई तू? नहीं ये हमरा डर लगे बड़ा, चलू ना घरे चलू ना, चल जाए घूम का। अरे कैसी डरपूक तो नारी हो तुम, कैसी डरपूक हो? नहीं हमरा ये तुम्हारे साथ पति है, तुमको डरना नहीं चाहिए। चलो थोड़ा बिल्ली था के रास्ता काट दिया, आदमी था आदमी। चलो तो हे यो यो अइ दखने गुजरला खा से हमरा बुझरला बाती रहल है। अरे चुप रह, डरती काहे हो तुम हैं? नहीं। तुम्हारा घर वाला यहाँ सामने है, तुम डरती काहे रे हैं? हमरा डर लगैया। अरे स्थिर रहो ना, देखते हैं आगे क्या बोलता है वो। आय, क्या छी यहाँ जो? आय, आवाज क्या लगा रहल छी यहाँ? रे यहाँ सुस्कारी किया पाई छी, यहाँ अतै आओ, हम अहाँ के पास में नहीं जायब। रे यहाँ के कहै छी, यहाँ एतै आओ, हम किया जाब अहाँ के पास में? ओ स्थिर रहो ना तुम, स्थिर रहो ना। अरे स्थिर रहो ना, तुम्हारा मर्द है सब। अरे क्या बात है, क्या बात है बोलो। हमरा लगैया तू सब राही मुसाफिर छै, राही मुसाफिर छा तू सब। हाँ हाँ हम सब राही मुसाफिर छी। एम्हर तू कतऽ जा रहल छै? यहाँ से तो घुरि जाओ, आगे काल छै, काल छै आगे। आगे काल छै? हाँ यौ ई हमर इलाका छै, एतऽ हम दौड़ भर किया करबै? आँय बगल में हमर सासुर छै, आ आगे जाके हमर गांव पड़े है। हम सासुर से अपन गांव जा रहली हन, तऽ ई अपना इलाका में डर कोन बात के? आँय डरबै छी हमरा? यौ डरबै छी अहाँ? बौआ तोरा जे कहै छियौ से हमर बात मान। अगर तू हमर बात नहीं मानबही तो तू काल के घेरा में घेरा जेबही, फिर बाद में तू हमरा नहीं कही है जे की कहल के। कैसी औरत है सो नहीं जाए हैं? हर बार ये डर जाती है। ये कहते हैं कि मर्द तुम्हारे यहाँ पर डरना का है? चलो हमरा घर, हम नहीं जेबै, हमरा डर लगे बड़ा जो। देखिए भाई हमारा इलाका है, यहाँ कोई कारकटक नहीं है। हम तो रात को इधर से जाते हैं आते रहते हैं, कोई कुछ नहीं करता है। अरे आप हमको डराते हैं, हैं? चलो। नहीं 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 हमरा डर लग गया, हम नहीं जेबै। अरे तुमको डरना का है? अरे हिम्मत नहीं है तुम्हारे पास। चलो चलो। रुक, इधर आ, इधर आ। अरे आप क्या बोल रहे हैं आप? आप क्या बोल रहे हैं, क्या बात है? हे, तोरा पता छौ कि आइ कोन दिन छै? हाँ यौ सरकार, पता छै, आइ दिवाली के दिन छै। पता किया नहीं रहते? ना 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 ना, दिवाली के दिन नहीं छै, आइ जम दिवाली छै, जम दिवाली। आइ जम के दिवाली छै, जम के दिवाली। पगला गई हो तुम। हमरे डर लगे, हम नहीं जेबै। डर काहे तुम पकड़ लिया कस करके, हैं? जम दिवाली में की होइ छै तोरा पता छौ? जम दिवाली में क्या होता? सबके घर से जमदूत बाहर निकले छै और काल के रूप में रहे छै। एहि रास्ता से तू गुजरबिही, दूटा जमदूत छै, जखने तू आगे बढ़बिही तू ओकरा चपेट में आ जेबही, हु तोरा मारि देतौ, खत्म कर देतौ तोरा, खत्म। यौ, ये हम केकरो किया बिगाड़बे कुछो, आँय? जे हमरा कोई कुछ करतै, आँय? उ जमदूत हमरा की करतै, आँय? ओकरा हम कुछ बिगाड़लियै हँ? हम अपना सासुर से अपन घर जा रहली हँ, बुझलियै? आइ जम दियारी के दिया निकालि कऽ हम जे है गोबर ढेरी पर देबै। काल्हि बड़का दिवाली है, ताहि दुआरे राताराती अपना कनिया के लऽ कऽ हम अपन घर जा रहली हँ। लेकिन तू घर नहीं पहुंच पेबे। है, तू घर नहीं पहुंच, ई अशुभ बात बाजै छी, तू घर नहीं पहुंच पेबे और तू दिवाली नहीं मना पेबे। एहन बात बजै छी अहाँ? बैठो कनिका, कहीं बती न होय अहाँके। आँय, घर के पहुँच पेबै अहाँ? हम नहीं कहि रहल छियौ, तोहर भविष्य कहि रहल छौ, तोहर भविष्य कहि रहल छौ कि तू घर नहीं पहुंचबिही, घर नहीं पहुंचबिही। यौ, हमरा डरा रहल छी अहाँ। अखनो कहै छियौ कि घुरि के वापस चलि जो, नहीं तऽ जिंदा नहीं बचबा, दुनू में से जिंदा नहीं बचबा, घुरि के चलि जो। हरगिज नहि घुरि सकै छी अहाँ। हाँ। चलू, हमरे हम नहीं जेबै, हमें डर लगे, चलू चलू चलू। अरे तुम डरती काहे है यार? हम पति तुम्हारे सामने खड़ा है, डरना क्या बात है, हैं? कहीं सच इसके बाद से तुम डर रही हो? चलो, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, चलो चलो। इसी से डर रही हो, हाँ? हे, रुक जो, रुक जो तू। अरे आप की बाज रहल छी अहाँ? आप की बाज रहल छी? देख, तोरे नहीं तऽ गलती एकटा बैलगाड़ी वाला केने रहे। जब आगे गेलै तऽ ओकरा दुनू बैल के बिजू के ऊपर लटका देलकै गाछ पर, आ बैलगाड़ी के तत्ता नचा के फेकलकै, जखन तक ने बैलगाड़ी पता चललै ने बैलगाड़ी वाला के कोनो था पता चललै। ई कोन अहाँ मनगथर कहानी सुना रहल छी? यानी हम डर जेबै बात सुन कऽ, आँय? यौ सरकार, ना कोनो टायर गाड़ी हमरा पास है, ना कोनो बैलगाड़ी है, आ ना बरद है, आँय? मनगथर काहे सुना रहल छी जे हम डरा जेबै? हम किन्नो नहि डरा सकै छी, हम छी हिम्मत वाला लोग, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? तू जिद पर अटल छै, तोरे नहीं ते नहीं टेक एक लड़का जिद पर रहे अटल। मोटरसाइकिल से 100 के स्पीड में जाइ छलै, ओकरा मना करिए तू नहीं जो, आई जम दिवाली छै, दिवाल जम दिवाली के दिन जम से बाहर घूमित रहे छै, लेकिन वो हमर बात नहीं मानलकै। ओ मोटरसाइकिल के नचा के कता फेकलकै, मोटरसाइकिल आगे निकल गेलै, ओहि पर से छौड़ा हवा में उड़ि गेलै। अखन तक ओकरो कोनो था पता नहीं छै। ताहि दुआरे हम तोरा कहि रहल छियौ, तोरा भलाई के लिए कहि रहल छियौ, अगर तोहर जान प्यारा हो तऽ लौट के वापस चल जाओ, लौट के वापस चल जाओ। अरे चाहे अहाँ कतनो हमरा डरा लिअ, लेकिन हम डरा वाला लोक नहि छी। हाँ, हम हिम्मत वाला लोक छी आ हम हिम्मत से काम लै छी का, कखनो डरपुक वाला काज नहि करै छी का। आइ चलो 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 चलो। ठीक छौ, ठीक छौ, जो जो तू जो बेटा, जो जो मौत के मुंह में तू अपने से जो, मौत तोहर इंतजार कर रहल छौ, जो जो तू मरबे, दुनू के दुनू मरबे। ये हम अगर बड़ा घयर आदमी छी, उ माना करके बुढ़बा त किया यहाँ जाइ छी, हमरा डर लगैया बड़ा। है, पगला गई है तुम, पगला गई है, हैं? कोई आदमी देखेगा तो कान लेकर चला गया कौआ, तो कान देखेगी पहले कि कौआ के देखेगी? पहले कान देखबे। हाँ। मगर नहीं, हमरा डर लगे बुढ़वा के पास से। अरे हम जब तुम्हारे पास में है तुमको डरने का क्या जरूरत है, हैं? हो ना, वो बूढ़ा तो बहुते बात कहा हमको, जे आगे बाघ है हरिन है गिल जाएगा तो उसके बाद से हम डरेंगे। चलो मूर्ख औरत कहीं के तखनी से ही जो है हुकदुम हुकदुम कह ऐसे कर रहा है, हुकदुम हुकदुम कैला कर रहा है। अरे हम हिम्मत वाला में साथ चलो ना तुम। नहीं ये हमें बहुत डर लग रही है। ये अजीब अजीब तरह के आवाज आवे छी, हमें डर अरे लगे। आगे चलो ना, पीछे तुम काहे मुड़ के ताक रही हो? ना हमरा बड़ा डर लगे, कहीं कुछ होते तो। अरे चलो ना तुम झटक के। ये चलू ना, चलू ना, हमरा नहीं अरे रखू। पगला गई है तुम, पगला गई है। वो बुढ़वा खेना को चले आदमी के मार के लटका दे, हमरा पूरा डर लगे, हम नहीं जेबे। हाँ हाँ आगे बाघ है ना कि देखेगा तुम गिर जाएगा का। वो देखे छे जंगल सब के ना सब से निकल दे तो आ कहीं को। अरे कुछो नहीं होगा, तुम चलो ना। हमने जे आज हमारे यहाँ नया रास्ता है। ना ये हमरा बड़ा डर लगे ये। अरे तुमको डर लगता है ना, तो सुनो हनुमान जी का नाम लेते हैं और जब ये उनका नाम लेंगे तो जब उसमें से सब डर भर जो है भाग जाएगा, है ना। सुनाते हैं। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोग उजागर, राम दूत अतुलित बल रामा, अंजनी पुत्र नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली। अरे भगवान कहाँ से गेले? अखने तो हमारे पास में छले का नक्षत्रपुर वाली कता गेले? नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली, हे भगवान कहाँ गेले? कहाँ गेले हमर कनिया? कहाँ गेले? हे भगवान अखने तो छले हमरा पास में, बाँह पकड़ने छले, लेकिन लप दही कतऽ पार भऽ गेलै। ये नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली, ये नक्षत्रपुर वाली। हे भगवान ये की भऽ गेलै? ये की भऽ गेलै हमरा संगे? ये की भऽ गेलै हमरा संगे? ये की भऽ गेलै? हे भगवान, हे भगवान, हे कहे कि हमर कनिया हमरा पास से केना गायब भऽ गेलै? केना गायब भऽ गेलै? नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली, ये नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली, ये कतऽ छियै? ई बुझियौ हमरा छोड़ के कतई वन में भागि गेलहुँ। ये नक्षत्रपुर वाली, हे भगवान की करू अब? हमर जंगल में कतऽ हम खोजियै ओकरा, कतऽ खोजियै? राति में पूरा गाछिया बिरछी नजर आ रहल है। की करू, की करू? कुछ नहीं हमरा फुरा रहल, कुछ नहीं फुराई। आखिर गेलै कतऽ से नहीं जान। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया ना। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। कते नीक हम दुनू प्राणी ससुराल से अपन गांव जाए चलब, लेकिन अचानक रास्ता में कत्ता हमर घर वाली गायब भ गेलै से नहीं जाए। लाख मना केलक हमर पत्नी जे नहीं जाओ, घूम चलू, घूम चलू, लेकिन ओकर बात हम नहीं मानलिए। आखिर में वएह बात भऽ गेलै। आखिर में उएह भेलै जे हम तोरा कहने छलियौ। बाबा अहाँ ई तऽ उएह पेड़ छै जहाँ पर अहाँ भेटल रहियै का, लेकिन हम तऽ काफी दूर गाड़ी में चल गेल रहियै, लेकिन फेर एतऽ हम केना आबि गेलियै? इंसान केतबो आगे किया नहीं चल जाए, लेकिन काल ओकरा बजाइए लै छै। बाबा ई की बाजि रहल छी अहाँ? अहाँ की बाजि रहल छी? यानी काल हमरा एतऽ बजा के लेलकै हन? हाँ, तोरा हम मना केने छलियौ कि जम दिवाली छै, आगे रास्ता खराब छै, लेकिन तू हमर बात काटि के निकलि गेला। आखिर में उएह भेलै जे काल के मंजूर छलै, काल के मंजूर छलै। हाँ बाबा, अहाँ मना केने रहियै, लेकिन अहाँके बात हम काटि देलहुँ। आखिर में उएह बात भऽ गेलै कि बहुत दूर आगा जाकऽ अचानक हमर कन्या रास्ता से गायब भऽ गेलै। बाबा, अचानक हमर कन्या के रास्ता से गायब भऽ गेलै। ई तऽ भेनाइए छलै, ई तऽ भेनाइए छलै। बाबा, बाबा, हमर कन्या केना के मिलतै आब? केना मिलतै हमर कन्या? हम एहि समस्या के समाधान करियौ बाबा, एहि समस्या के समाधान करियौ। देख बेटा, हमरा पूर्ण आशा और विश्वास है कि तोहर कन्या जरूर तोरा मिलतो। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय हो गणपति महाराज, जय हो लक्ष्मी माता। जम दियारी के रात हम सासुर से अपना घर अबै छलहुँ, एकाएकी हमर कनिया रास्ता में कहाँ ने कहाँ गुम भ गेलै। खूब खोजलियै जंगल झाड़ में, गाछी वृक्षी में, लेकिन कतौ नहीं पता लगलै महाराज, कतौ पता नहीं लगलै। ताहि दुआरे श्रद्धा भक्ति से अहाँ के पूजा पाठ केलहुँ हन, अहाँ के शरण में आयल छी। अब हमरा कनिया से यहीं मिला सकै छी महाराज, अहीं मिला सकै छी। जय हो लक्ष्मी माता, जय हो गणेश महाराज, जय हो लक्ष्मी माता। केवाड़ी के ढक ढका रहले हैं, जाके देखे पड़ते, जाके देखे पड़ते। ई पूजा के समय में के आबि गेली का? जाके देखे पड़ते आखिर के खटखटा रहले हैं केवाड़ी के, क्या खटखटा रहले हैं। अहाँ कहाँ लापता यहाँ भऽ गेल चलिए, कहाँ लापता भऽ गेल चलिए? अचानक जे जमदियारी के राति में यहाँ रास्ता में से गुम भऽ गेलिए। हम कतऽ कतऽ नहीं यहाँ के खोजलहुँ, गाछी बिरछी रोड सड़क पर, लेकिन कतौ था पता नहीं लगलै यहाँ के। लेकिन न लक्ष्मी महारानी के देखियो कृपा, हुनका पूजा पाठ के लिए श्रद्धा भक्ति से, और अहाँ से हमरा मिला देलक, अहाँ से हमरा मिला देलक। जय हो लक्ष्मी माता। आखिर कतऽ चलि गेल रही यहाँ? अहाँ हनुमान चालीसा पढ़ते पढ़ते आगे चल गेले ना। हाँ। तो जो दूगो अजीब आदमी आल, अब हमरा लेके भाग गेल। अजीब आदमी? हाँ। अरे अजीब अजीब आदमी के छलै? हमरा पता नहीं, भूत की बकाल पता नहीं कथी छलै, आ दोनों ले जाके हमरा फेर पर टांग देलक। पेड़ पर जाकर टांग देलक? हाँ, हम खेत में कहीं के हमरा छोड़ दिया, हमरा घरे जाय दिया, तो हमरा नहीं छोड़े, हम ऊपर टांग दे हमर तो। अरे वो आदमी जो पेड़ पर अहाँ के टांग देलक तो फिर अहाँ के जान केना बचल? केना अपने आप के अहाँ बचलिए केना? हमर जान के बचल के? हाँ। बाबा, बाबा, अहाँ तो वएह बाबा छियै का जे पेड़ के पास भेटल रहियै का? आ हमरा लाख मना करियै, लेकिन हम एहि बात के नहीं मनलियै, आ ताहि दुआरे हम खत्ता खेलहुँ। हमर कनि आगे रास्ता में जाकर जे लापता भऽ गेल। तोरा कहने रहियो सबटा बात ना? हाँ हाँ बाबा, कहने केहन रहियै। दिन है राति है, तू हमर बात काटि के गेलही तऽ खत्ता खेलही ना? आँय? खेलही ना खत्ता? हाँ, खत्ता खेलियै तब ने हमर कन्या रास्ता से गुम भऽ गेलै। ओ तऽ बुझी सही समय पर हम पहुँच गेलियै, नहीं तऽ तोहर कनिया जिंदा कहाँ बचती को, आइ तऽ खत्म भऽ गेल रही। बाबा, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा कनिया के यहाँ जान बचा लेलहुँ। कहाँ पर छलै ई आ के पकड़ के का लऽ गेल रहै? एकरा जमदूत पकड़ने छलै। जमदूत? हाँ, जमदूत एकरा पकड़ के गाछ में टांगने रहै। अचानक हमरा नजर गेल ओकरा पर, ओ छोड़बे नहि करै छलै। हाँ। तब हम लुक्का लेली, लुक्का में आगि धन केली आ तब बजरंगबली के नाम सुन सुमरि के, हाँ, हाँ। तकर बाद जय बजरंगबली जय बजरंग करैत करैत तब ओकरा दुनू जमदूत के भगेलो, लुक्का भाजि भाजि के भाजि भाजि के भगेलो, तब जाके एकर जान छोड़लकै। कियाकि रोशनी से केहनो भूत प्रेत भागि जाइ छै ने, दूर भागै छै, रोशनी से ओकरा बहुत डर होइ छै। हाँ हाँ, तें दुआरे लोक ने जे दिवाली के दिन लोक उकियारी भांजै छै। हाँ, आँय, लुक्का जे जे घर के भांजै जे छै। कालकटक बाहर जाओ आ बाहर के लक्ष्मी घर या। हाँ। तऽ तें दुआरे ओ जम भगलै। उहे लुक्का जे भाजलियै ने, तऽ लुक्का के रोशनी से दुनू जमदूत भागि गेलै आ तब तोहर कनिया के जान बचि गेलो, नहीं तऽ अखन कहाँ बचती को बौआ। बहुत बहुत धन्यवाद कहाँ बाबा। बचती को। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा कनिया के अहाँ जान बचा लेलहुँ, नहीं तऽ आइ हमर कनिया दुनिया में नहीं रहते, हम हो जाए बिना बहू के मर्दाबा रहती, बिना बहू के मर्दाबा। लेकिन बौआ एकटा बात याद रख, कोन बात कभी बाबा? भी कहीं भी सफर कर, अगर बड़ बुजुर्ग कहो जे ई काम नहीं कर, आइ नहीं जो, तऽ नहीं जायल करे, बड़ बुजुर्ग के बात मान। दोसर बात, अगर कोनो पबनी त्योहार में कतौ जा रहल छा, हाँ, हाँ। तऽ राति बिराति के नहीं जो, एक दिन पहले होतो तऽ सवेरे सकाल चलि जाइए है, नहीं तऽ राति बिराति के जाइ से देखली कते की परिणाम होइ छै। बाबा आइ के बाद हम काने पकड़ै छी जे जे बड़ बुजुर्ग कहते हम ओकर बात हमेशा माने के कोशिश करबै, हमेशा। हाँ। आइ अपना मन से काज नहीं करबै क, जे अपना मन से काज करे बड़ बुजुर्ग के नहीं बात माने, तें दुआरे नहीं है आगे जाके हमरा दिक्कत भेल। ठीक छौ बौआ, बहुत बहुत धन्यवाद। तोहर परिवार सही सलामत घर पहुंच गेलो। हाँ, हाँ। अब जाइ छी हमहूँ उधरे जंगल में, एहि दुआरे कि हमर अड्डे उधर है, जंगले झाड़ वन झाड़ में हम रहै छी। प्रणाम करू बाबा के, प्रणाम करू। खुश रह बेटी। बाबा हमरो आशीर्वाद दिअ। सदा सोहागन रह, दोनों गोरा के जोड़ी हमेशा सलामत रहतो। ठीक छौ, चलै छौ बेटी, नीके जकाँ रही है। ठीक है। माँ लक्ष्मी के गणपति महाराज के पूजा कर बढ़िया से। हाँ हाँ, अखने पूजा पर से उठलहुँ हन। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै, आइ कतौ जाइ छी अपने यात्रा बना कऽ सफर में तऽ बड़ बुजुर्ग जे कहै ओहि बात के पालन करबाक चाही, ई नहि कि अपना मन से चलैके चाही। देखलियै आइ कते हमर साउस कते हमरा ससुर रोकलकै जे पाहुन आइ नहि जाउ, बिहान भऽ कऽ जायब, आ हम जे एकाएकी जे प्रण ठानि लेलियै जे नहि राताराति कनियाके लऽ कऽ हम अपना घर जेबै। आँय ओहि रास्तामे बबो मिललखिन हमरा, इहो मना केलखिन बौआ आगे नहि जो, खतरा छै, तोरा भारी पड़ि जेतौ ई बात, लेकिन हिनको बात नहि मनलियै। आ बादमे की भेलै, अचानक हमर कनिया रास्ता से गुम भऽ गेलै। और से देखियौ लक्ष्मी महारानी के गणपति महाराज के सच्चा हृदय से भक्ति से हुनका पूजा पाठ केलियै आ हमर मनक बात पूरा भऽ गेलै, हमर कनिया वापस आबि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने सब कतनो कष्टमे रहब, कतनो दिक्कतमे रहब, और मैया रानी के पूजा पाठ करबै, गणपति महाराज के पुकार करबै, लक्ष्मी माता के पुकार करबै, तऽ अहाँके हर मनोकामना पूर्ति हैत, हर मनोकामना पूर्ति हैत। ताहि दुआरे अपने सब बढ़िआँ जकाँ दीपावली मनाउ, और दीपावली के हमसब ढेर सारा शुभकामना सबके दऽ रहल छी।